हेलो। हाँ, hello. Good morning sir. Good morning को छोड़ो, फोफी कुमारी, एक बात सुन लो। क्या सर? तुम काम पर से रिजाइन दे दो। रिजाइन दे दे? हाँ। सो का है? इसलिए क्योंकि 3 महीना हो गया, तुम एक भी आदमी को अभी तक काम पे नहीं जोड़ी हो। सर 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 सर, ऐसा मत लियो, कहिए। लियो, साफ कंपनी कैसे चलेगा? सर देखिए, हम भी मैंने तो तुम्हें क्या बोला था कि हर एक महीने कम से कम 20 आदमी को तुम्हें जोड़ना है। 20 आदमी? और अभी तक तुमने एक आदमी को भी नहीं जोड़ा है, इसीलिए काम पर से तुमको हटा रहे हैं। नहीं नहीं सर, ऐसा मत कीजिए, ऐसा मत कीजिए। देखिए, जैसे इतना दिन, कुछ दिन का मोहलत हमें और दीजिए, हम पक्का आदमी को जोड़ लेंगे। ठीक है, तुम्हें हम 1 महीने का और मोहलत देते एक हैं। महीने? अगर तुम आदमी नहीं जोड़ोगी तो तुमको काम पर से हटा देंगे। ठीक है सर, ओके, ठीक है। रखो। Thank you, thank you. हे भगवान, हमार नौकरी आफत में आबि गेल है। अगर हम आदमी के नहीं जोड़बे तो नौकरियो हमर जा सके है। की करू नहीं करू, कहाँ से आदमी के जोड़ू? मेरा नाम मालिक राम, आ झाड़ू पोछा है मेरा काम। Excuse me, good morning. Good morning. Hello. Hello. कैसे हैं आप? कौन है आप? क्यों बिना पूछे हुए बैठ गए? देखिए, हमें आपसे कुछ बात करनी है। पहले ये बता दें कि हम आपसे मैथिली में बात कर सकते हैं? मैथिली में बात कर सकती हैं। अच्छा ठीक है। ठीक है। हेलो, अहाँ के नाम की भेल? मेरा नाम? हाँ। मेरा नाम हुआ मालिक राम। हाँ? मालिक राम? जी। हाँ? जी जी जी। नाम मालिक राम, काम झाड़ू पोछा के? की की देख रहल छी? देखियो, ई हमर शुरुए से छी काम। अच्छा, आप मालिक होकर झाड़ू पोछा कर रहे हैं? हाँ। तो इस घर का नौकर क्या कर रहा है? मीटिंग कर रहा है। हाँ, नौकर मीटिंग कर रहा है? हाँ। क्या बात कर रहे हैं आप? सही बात अरे बाजै छी मालिक मेरे। होकर झाड़ू पोछा लगा रहे हैं, नौकर मीटिंग कर रहा है? हाँ, मीटिंग कर रहा है। हाँ, हे भगवान, ये की देख रहल छी हम? मालिक भऽ के झाड़ू पोछा लगा रहल है और नौकर मीटिंग कर रहल छै। खैर, हमरा एकर से कोन मतलब है, हमरा तो अपने काम से मतलब है। आ देखो, हम हाँ, अहाँ के बाजू। अपने बारे में किछु बताबऽ चाहै छी। की बताबै चाहै हम छी? बीमा कंपनी से आयल छी, ठीक? बाजू। लियो दियो साफ कंपनी से, यानी कि एकर कोड वर्ड छै लिखो फेको। लिखो फेको। हाँ, देखियो, आदमी ओनाहिते भी गुटखा पान खा के 1000 2000 2500 खर्चा कर दे, फेंक दे है ना? हाँ। हाँ, और वह पैसा अगर हमर कंपनी में जमा करते तो Yes. 15 साल के बाद ओकरा 20 लाख रुपया मिलते। 20 लाख? जी हाँ। हाँ। जैसे कि हर महीना 5500 रुपया भरता है, आ 15 साल के बाद जाकर ओकरा 20 लाख रुपया मिलते। हर महीना 5500? हाँ। आ तकर बाद 20 लाख रुपया 15 साल के बाद? 15 साल के बाद 20 लाख रुपया ओकरा मिलते। अच्छा। हाँ, और वो हमें शुरू में की है कि रजिस्ट्रेशन करे थे ना, तो ओहिमे 25,000 रुपया लगते। 25,000? हाँ, लेकिन वो में 1 रुपया हमर कंपनी ने रखल छै। ओहो 25,000 रुपया के की करे छै, सामान ओकरा दऽ दै छै, जैसे कि कोट पैंट जूता चश्मा, मतलब वगैरह वगैरह बहुत सारा सामान होइ छै, जे कि 25,000 रुपया के ओ सामाने दऽ दै छै। हाँ। ठीक छै? अच्छा। तो अपने के की विचार? अपने के की विचार छै? खैर, एक मिनट, अकेले अहाँके समझा के की करब हम? ऐसे बढ़िया है कि नौकरो के अहाँ बजा लिअ, ठीक? अभी तऽ नहि आबि सकैया। अभी किया नहि तऽ नौकर हम अखन मीटिंग में छथुन। ओ, नौकर मीटिंग में छथि। हाँ। तऽ कते देर में फ्री भऽ जेथिन? अरे आधा घंटा में फ्री भऽ जेत। आधा घंटा? हाँ। अच्छा ठीक छै, कोई बात नहीं, आधा घंटा के बाद हम फिर से आबै छी। ठीक, ठीक, तऽ ठीक। दुनू गोटे के एक साथ समझायब तऽ बढ़िया बात रहतै ने? एकदम, एकदम। ठीक। जाओ। Thank you. Thank you. अरे मेरा नाम मालिक राम, झाड़ू पोछा है मेरा काम। गेता गेता अखनो हम कंफ्यूजन छी यह बात के लक कि जे मालिक है वो झाड़ू पोछा के काम कर रहल है और जे नौकर है वो पर मीटिंग कर रहल है। अरे देवा रे दवा उठा ले मुझे। खैर कुछ भी हो, हमरा तो और लोगों से मिले के यहाँ। अगर भर दिन में कम से कम 100 लोग से मिलबे तो 200 आदमी तो कम से कम एमे जुड़ते। हाँ, और वनाए तो अभी हमरा महीना में 20 आदमी जोड़े के छै, अगर नहीं जोड़बे तो हमर नौकरी जा सके है। और आदमी के विजिट कर जाइ छी हम। छी हम किसान राजा करै छी किसानी, छी हम किसान राजा करै छी किसानी, कनिया के छोड़ि कऽ, कनिया के छोड़ि कऽ ओगरै छी बथानी, छी हम किसान राजा करै छी किसानी, छी हम किसान राजा करै छी किसानी। बाप रे बाप, थाकि गेलहुँ, कतेक दूर से एली हन। अबैत अबैत बुझियौ कि हम थाकि गेलहुँ। की करियै, माल जाल के छोड़ि दियै का? छोड़ि दियै। अब जाइ छियै पहिले घर पर से पहिले नाश्ता पानी कऽ के अबै छियै, तकर बाद कुट्टी करबै। एक्सक्यूज मी, हेलो। के अरे, छियै? हम हैं, रुकिए ना, आप ही से कह रहे हैं। हाँ, की बात? कहला कि अहाँ से कुछ पूछबा के छल। हमरा से? हाँ, अहाँ कोनो बीमा कंपनी में जुड़ल छियै? बीमा कंपनी, बीमा की होइ छै हमरा नहि मालूम। अरे बीमा मतलब ई होइ छै, देखियौ हम छी बीमा कंपनी से, ठीक छै? अच्छा। हाँ, सबके बीमा करवाबै छियै, ठीक? ओ। तो बीमा मतलब ई होइ छै कि अहाँ ओहिमे हर महीना 5500 रुपया जमा करबै ने, तऽ अहाँके जाके 15 साल के बाद 20 लाख रुपया मिलत। 5500 रुपया जमा करबै तऽ हर 15 साल के महीना। बाद 20 लाख रुपया मिलतै। जी हाँ। हर महीना जमा करबै हाँ। पड़तै। और ओहिमे सबसे पहिले शुरू में रजिस्ट्रेशन करबऽ पड़त 25,000 रुपया दऽ कऽ। आँय? रजिस्ट्रेशन करबऽ पड़त 25,000 रुपया दऽ कऽ। लेकिन एक मिनट, ओहि 25,000 में 1 रुपया भी हमर कंपनी नहीं रखे छै। ओ 25,000 रुपया के जते भी सामान होइ छै, कोट पैंट कुर्ता पैजामा जे भी अगेरा वगैरह घर के सामान होइ छै ना, ओ सारा सामान में 25,000 के दऽ दै छै। नहीं नहीं मैडम, हम ई सब के हमरा अथी लफड़ा में नहीं पड़े ला चाहे अरे छी। ई कोई लफड़ा वाला बात नहीं छै, ओही की फायदा या नहीं एकर नहीं की नहीं मिलत? नहीं, ई फ्रॉड कंपनी सब है मैडम, अरे एहि कोई सब में फ्रॉड हम नहीं नहीं छै, पड़े विश्वास छी। नहीं नहीं, बहुते आदमी डूब गेलन, हम नहीं डूबे ला चाहे छी। अरे, हम हमर सब कंपनी किसान कोई आदमी छी, हम सब जाइ छी खेती में काम हमर करे। कंपनी कोई झूठा नहीं छै, सही में छै, लिखो फेको साफ कंपनी छै। ई तो हम पहली बार सुनलियै, लिखो फेको साफ कंपनी। हम नहीं, हम ऐसे में नहीं पड़ू मैडम, ओहि सब हमरा खेती में ट्रैक्टर अरे, आयल है। सर हमर बात तो सुनो, विश्वास काका अहाँ एक बार नहीं नहीं भरि नहीं कऽ देखियौ, हम अहींके नहीं पा- नहीं यौ हम सर, ऐसे में पड़बे नहीं सर करब। हमर बात तो सुनो। नहीं, नहीं। ओह इहो हाथ से निकल गेलै। सबके घर वाला के देखै छी बढ़िया काम धंधा पकड़ ले है, आ ओकर सबके घर दुआर बढ़िया जकाँ चलै है, आँय? अच्छा कपड़ा लत्ता पहिरै है, अच्छा खाना पीना खाइ है, आँय? आ हम सोचते रहि जाइ छी कोनो चीज करै ला। हमर घर वाला सब दिन किसानी करै है, माल जाल के चक्कर में लागल रहै है। कहिया तक हम आलू सोयाबीन के तरकारी खाइत रहू, कहिया तक कोटा वाला चाउर खाइत रहू, आँय? हमरो सबके मौगी है जे सबटा बात बर्दाश्त कऽ के रहै है, लेकिन आइ हमर घर वाला आबै है ना तऽ हम कहबै यौ बाजार हाट में काम धंधा पकड़ लिअ, आँय? कहाँ गेलहुँ ये? लाउ तऽ खाना पीना। बड़ थाकि गेली हम, बाप रे बा। जाइ छलै चौरी में जनेर कटै लए, आ से ओतऽ से ने बड़ भूख लागल है। लाउ जल्दी। अखन खाना नहि बनलै। हमरा एगो बात अहाँ कहू, अहाँ सब दिन ई माले जाल करैत रहबै, किसानिये करैत रहबै, आँय? ऐसे घर दुआर चले वाला है? ऐसे पेट भरे वाला है? से जा कहू हमरा। आइ के तऽ माल जाल के खोल के खूटा पर से बेला दिए हम। आइ ओ नीमू धान है, ओकरे धऽ के ना एखन तक हम जे चलि रहल छी का। आइ दूगो हो। फूल होय, दूगो दूध फूल होय तऽ दूगो रुपया कमाइ छी ओकरा से हम। सबके घर वाला के देखै छियै 10,000 12,000 कमाइ है बाजार हाट में, लेकिन अहाँ कोनो काम धंधा नहि पकड़ै छियै, आँय? अहीं कहू, एना जे करबै, एना मे की होतै आगे जाके, आँय? एहन मौगत रहत ने तऽ कटोरा लेके भीख मानब। जे तऽ काम धऽ लेबै तऽ फेर माल जाल के के सम्हारतै? के सम्हारतै माल जाल के? बुझियौ, माल जाल के के सम्हारतै? अरे हम सम्हारबै। तू सम्हारे माल जाल के? हाँ। तऽ माल ठीक है। जाल करब, घर के सबटा काम करब, लेकिन अहाँ बाहर कतौ काम पकड़ लिअ। अच्छा ठीक है, तू माल जाल सम्हारबी ही तऽ हम जाइ छी ओकर कोनो कार्य ढूंढे ला। भट्ठा पर एगो मुंशी के काम खाली है, जाइ छै बात कऽ कऽ हम वएह नौकरी करै छी ओकर मुंशी के। हाँ बुझलही? ठीक छै। तऽ आइ से तू माल जाल के जे भार माथा पर ली। हाँ हम करबै माल जाल, ओहि ला अहाँ टेंशन नहि करू, सबटा हमरा पर छोड़ दिअ। हम जाइ छी खाना बना के रखै छी आ जाओ। ठीक है। जतऽ जाइ छी ततऽ जाओ, हम जाइ छी भट्ठा मालिक से बात करै ला। आ बात कहिए एकटा के आयब। ठीक ठीक। भगवान भगवती करे कतौ काम काज लागि जाए, जे हमर घर के गरीबी है सबटा दूर भऽ जाए, सबटा दूर भऽ जाए। कौन है? बार खोलिए। Excuse me. Excuse me. Hello. Hello. आप कौन हुए? नौकर। हाँ, गेदा गेदा नौकर, कुर्ता पैजामा चश्मा पेर ओढ़ कर लगे जना कि जैसे मालिक है घर के। अब कह रहा है नौकर, आप इस घर का नौकर हुए? आप क्या बोल रहे हैं? हैं? हमारा नाम हुआ नौकर राम। अरे नौकर राम रहो चाहे नौकर आम रहो, कुछ रहो, छी त घर के नौकर है ने। हाँ नौकर है। कहली मालिक कहाँ छथिन? लैट्रिन साफ कर रहा है। हाँ गिदा गिदा मालिक लैट्रिन साफ कर रहल छै और नौकर कुर्ता बंडी लगा के एना रुआब झाड़ रहल है, लगे जेना कि घर के मालिक यहाँ छै। अच्छा कहली कि हमरा कनी मालिक से मिलवा के या। मालिक के अभी छुट्टी होगा तब ना मिला देंगे। कहलो कि कखन तक फ्री होथिन? देखिए फ्री में अखन टाइम लगेगा, लैट्रिन साफ करेगा, हौज के से साफ करेगा, और तकर बाद नाली के से पहुंचाएगा। गेता गेता ई की भ रहल छै? मालिक भक एते काम कर रहल छै, कहत लैट्रिन बाथरूम साफ करे छै और नौकर भक चाय बेल्ट लगा के चश्मा उश्मा पहिर के आ मालिक जी कखार छै। की करू? कहला कि अहाँ दुनू आदमी एक साथ हमरा कखन मिलबै? 1.5 घंटा के बाद मिलेंगे। ठीक छै, हम 1.5 घंटा के बाद आबै छी। आइए। गेता गेता ओइ घर में जब जब आबै छी तब तो हमर माथा दुखाय लगे। कहत ई घर के मालिक लैट्रिन साफ रहल छै, झाड़ू पोछा लगा रहल छै और नौकर भकई रुआब झाड़ि रहल छै। कखनो मालिक मिले है तऽ नौकर नहि, नौकर मिले तऽ मालिक नहि। कहत अजीब लीला छै घर के। की करू? खैर 1.5 घंटा के बादे एबै।